भोरे भोरे कौआ कुचरै छै बांस पर, किया खाली मन जाया रेहू माछ पर, तरुआ किया ने बने कम आँच पर, आ दही पौरल राखल होते सिक्का वाला बांस पर। आइ हम 4 बजे भोरे उठलियै, भोरे उठलियै, नहा सोना कऽ तैयार भेलियै, कहलियै नीक से आइ खाना पीना बनायब। आ से बुझ, तरुआ हम तर रहल छी, आँच बेरी बेरी बुता जाय है, कियाकि ओनाहितो आइ हमर मन आइ तऽ है रेहू मछली पर, लेकिन हमर घरवला अयतै तब ने रेहू मछली आनि देतै। अरे खाइते पीते कहलियै दालि भात बना कऽ धऽ लेलियै आ तरुआ तर रहल छियै, आ गरमे गरमे तरने जेबै आ खैने जेबै। खाइते पीते देह लऽ कऽ नहि दुनियासँ जायब कि किया तऽ संजोग कऽ राखब हम की राखब। इहो तऽ भोरे उठलै यऽ, मगर गेलै यऽ कतौ से नहि जाने, अखन तक नहि एलै। कतऽ गेलखिन अपने? ई कतौ नहि चलै, कहियो कऽ नहि जाइ है कि हँ हम एतऽ जा रहल छी। केहन जुग समय चलि एलै से नहि जाइ। आँय, पहिले नाइ सब आबै छलै, घरे पर काटि दै छलै, 10 टका दऽ दै छलियै। आब सैलून गेल छलहुँ, 30 टका लगा के दाढ़ी कटबेलहुँ हन। आँय, बुझियौ तऽ कहाँ गेलहुँ ये? आबि गेलियै। हाँ। आइयो अहाँ कहाँ चलि गेल छलियै भोरे भोरे उठि कऽ आँय? अरे कहाँ गेल छलियै, नाइ के पास गेल छलियै नहा सोना के एकदम दाढ़ी कटबै लए, बुझलियै कि नहि? अते भोरे? हाँ। से किया? बुझा से किया? हाँ। अहाँके नहि पता यऽ? की? आइ हम छुट्टी लेने छियै, काज पर आइ नहि जेबै। छुट्टी लेने छी, काज पर नहि जेबै? हाँ। आइ? फैक्ट्री में छुट्टी लऽ लेलियै, कहलियै कि सब दिन तऽ काम काज हेबे है, लेकिन देखियौ करो कुटुम्ब के देखनाइ जरूरी रहै छै। हमर बहिन भऽ गेलै, अहाँके नैहर भऽ गेलै, नानी गाँव भऽ गेलै, मौसी गाँव भऽ गेलै, सब देखियौ रिश्तेदारो सबके देखनाइ जरूरी रहै छै। नहि तऽ नहि की कहतै करो कुटुम्ब, की कहतै? ओ से खाली बात- कमाइए में लागल छै, एको बेर एबो नहि करैया घुमि के। बहुते दिन भऽ गेलै देखला। मान ली अहाँके बात ई सब सही है, लेकिन कखनी से हम उठलियै, सवेर सकाल खाना पीना दालि भात बनेलियै आ कहलियै गरम गरम तरुआ तरबै आ हमर राजा जी खेथुन, लेकिन राजा जी तऽ बेपत्ता छै। आँय? बेपत्ता कहाँ? आ ओ नहि तऽ चलि जेतहुँ, दाढ़ी लेनिये चलि जेतहुँ कर कुटुमैता। कटा एलियै? देखने छियै पनियन है। अच्छा। जा जा जा। अच्छा चलो ठीक है, वाला बात है, क्या जेबे तऽ बढ़िया वाला बात है, भने छुट्टी लऽ लेलियै एक दिन के, लेकिन कम से कम चलो दालि भात तरुआ तरकारी पहिले आइ खा लू छानि के। मारबै है, हटाउ एतऽ से। जा। दालि भात तरकारी जाइ है खाइ ले आब तरुआ। जूता खोलू आ बैठू। है। कते प्यार से बनेलियै हम। आय आइ बात करै छुट्टी छी। के दिन छै, आइ कर कुटुमैता में जेबे करबै, रंग बिरंग के चीज मिलबे करतै, तऽ ई झूठो में यहाँ हमरा आगे में धऽ देलहुँ। आँय, कथी ले यहाँ और अथी करै छी? एतऽ जे खा लेबै तऽ हम अपना बहिन ओतऽ जेबै तऽ ओ खाय बिना हमरा आबै देतै? आँय, कहियौ तऽ अहीँ। ओ अपने रंग बिरंग के बेचारी हमर बहिन बना के तरुआ त पापड़ सब चरौरी सब छानि के देतै, कहतै भैया खा ले तकर बाद जइह। हम हाँ हाँ करैत रह जेबै तैयो जबरदस्ती खिया देतै। अहूँ के जे नैहरा जेबै तऽ ओतऽ से खेने बिना हमरा आबै देतै? आँय, खस्सी के मांस कहतै ले बहाना मानि दै छी, खाउ अहाँ तकर बादे जायब। हाँ, बुझलियै हम, अहाँके बात एकदम सही है। कतौ जे जेबै तऽ बिना खैले अहाँके नहि आबऽ देत। लेकिन घर से जब निकली तऽ कुछ न कुछ खा के निकले, ओहो भोरका पहर छै। बात ही छै तू, बात ही छै, तोरा दिमाग एको रति नहि छौ। हमरा? के कर कुटुमैता जाय तऽ पेट साधि के जाय, ताकि कर कुटुम सब देतै जे खाय लए, उ खेबै तब खाली रहतै, तकर बादे ने खेबै गे। अयो यानी कि दोसरे के भरोसे में अहाँ भुखले घर से निकलबा या घर में हम तरुआ दालि तोरा भात से जमीन बनल मुँहे नहि लगाबा। बुझाय। हम जाइ छियौ झोरा लऽ कऽ, हम जाइ छियौ, बुझले? माय के माय। ओरिया करैया, हम साँझो तक हेतौ तऽ एबौ, बुझि गेलही? अच्छा ठीक है। हाँ। लेकिन हे कम से कम खा तो लीतियै, निकालल खाना छोड़ के नहीं ने जाओ। बुझा परसल खाना छोड़ के जा रहल, केहन पगला मनसा है के बुझा त आइया खा लीती त नहीं होइतै बस। ए, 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 तू यहाँ खाइया, हम चलै छियौ तऽ। हइयो, हे, हे, हे। हाँ। हम तो कहै छी दुओ कोर खा के पानि पी लिअ ना, घर के अन्न छोड़ के नहीं होय जाय ले। ए, तोरी के, तू तो और भाई ए, ए, कुछ से कुछ बात अहाँ के रास्ते में पचि जायत। नहीं पचतै गई, हम देखबे करे छै, एक बेर खाइ छी से हम दोबारा हम खाइ अहाँ के चौक तक जे जाय त पचि जायत है। नहीं पचत भाई, गैस बन जात। देखियौ, चलै कते कते प्यार से दालि भात तरुआ तरकारी बनेलियै, खा लू ना दुओ कोर दुओ दालि कोर। भात तरुआ तरकारी तू यहाँ खो, बुझला कि नहीं? हमरा नहीं खाए के जरूरी है। आई ओना अनेरो हमरा कर कुटुम्ब में रंग बिरंग के चीज सब खाए के मिलत तो हम उ खाब कि ई खाए ला जाओ? ठीक है। जाइ अच्छा छियौ। बात कर लेने मान ली, जाओ अपने। चलै छियौ। हाँ, जाओ। ओरिया करै है। नीके से जायब। हाँ। हाँ बुझ केहन मनसा है के, कते प्यार से हम दालि भात तरुआ तरकारी बनेलियै, कहलियै हमर घर वाला खैथिन, आ से बुझ बाहर निकलि गेलै ओ कर कुटमैता बिना खाइले पीले। कह तऽ। तऽ जाइते जन छलियो। आब कथी लऽ के जातियो? लोर आर चढ़ा दियो देह पे। गे दाइ, गे दाइ, तोरा तऽ पता हौ, हमरा देह पर बिलाइ कूदि गेलक रह तऽ केस के मापित हमर हड्डी टूटि गेलक टार के। ए मौगिया, जाते जाते तऽ हमर हाथ दुखा गेलो। 2 घंटा से जतबाबै छै। कहलियौ, खाना पीना कब बनेबी? आँय? देख, जा देर हमरा एना रहतौ ता देर हम खाना पीना नहीं बनेबो। जाके चौक पर जाके खा ले, हमरा बस के बात नहीं हो खाना पीना बनावे के बाबू। हाँ। सारू जी ये। सारू, सारू। सारू भाई, सारू भाई। बैठू। की सरवन जी, की भऽ रहल है ये? की कहू सारू भाई, की ठीक रहबै? अहाँके सरुआइन लऽ के हम 3 दिन से परेशान छी। बिलाइ एकरा देह पे कूदि गेलै आ केस बराबर एकर हड्डी टूटि गेलै। ओहि दिन से हम परेशाने परेशान छी। केना रहै छियै, केना खाइ छियै, केना पियै छियै, भगवाने जाने है। एहिके मतलब खेनाइ पिनाइ नहि खाइ छियै से? ना, खाना पीना नहि खाइ छियै हम। तऽ खेनाइ पिनाइ कतऽ खाइ छियै? मांगि चांगि के खा लै छियै केकरो दूरा दरवाजा पे जाके। जो पाइ। तऽ सारू भाई, हाँ हाँ, कम से कम चाहियो तऽ चढ़ाउ ने यौ, चाहियो तऽ चढ़ाउ ने। यौ सारू भाई, अभी तक तऽ चूल्हो जाम भऽ गेल होतै। 3 दिन से नहि ने जुड़ेले हन, तऽ चाय केना बनतै? नहि जान छियै, ब्लास्ट भऽ जेतै। चाय ताय नहि बनबै छियै डरे हम। चाहियो पर आफत भऽ गेल हमरा तऽ। ए पाइनो तऽ, पाइनो पियौ ने, छोड़ू ने, हटाउ ने। देखू सारू भाई, हम मरीज के छोड़ के कतौ नहि जायब। पानी तानी लाबे ला नहि जेबै। अथी भेल है ने, हड्डी टूटल है ने, बिलाइ फेर आके कूदि जेतै तऽ आरो टूटि जेतै। पी लेबै रस्ता पेरा में। हाँ। भाई, कोन दुर्मतिया लागल जे घर पर का खेनाइ छोड़ के भैया तऽ कहलू करे कुटमैता में मिलत, आ करो कुटमैता में नहीं मिल रहल या। सब तऽ बहाने बना रहल है रो भाई। फेर हमरा बुझाइ तऽ कहलो। बड़ सुंदर, बड़ बढ़िया है। ठीक से रहब तब हम चलै छी तऽ। जा, रह जा ना 2-3 दिन। नहीं नहीं नहीं, 2-3 दिन की रहब? अरे छुट्टी नहीं दै छलै फैक्ट्री। ओ। तऽ आइ तऽ कते मुश्किल से छुट्टी निकाललहुँ, ताहि दुआरे कहलियै कर कुटुम रह सबके जा कनि ना भेंट घाट कऽ लिअ। ओ ठीक। चलै छी, चलै छी। हाँ, ठीक है। चलै छी सर, नमस्कार। नमस्कार। नमस्कार सर, चलै छी, चलै छी। ओरिया के रहब। हड्डी के डाँड़ में का हड्डी देखाइए ले डॉक्टर से जाके। देखा हाँ। लेबै। देखा ले, चलै छी। हाँ हाँ, देखा लेबै, फोटो स्टेट जा छै करवा लेबै। जाउ अहाँ। अरे कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो नहीं बनतो। कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो नहीं बनतो। की विपद देलिए ओकरा दोतिया के कि हमरा छोड़ के ई 4 चकिन मर्दाबा के छोड़ के भाग गेलै। नहीं खाय में दिक्कत नहीं चलिए, नहीं ओढ़े में, नहीं पेरे में, कोई चीज में दिक्कत नहीं दै छलै। कथी के कमी ले जे भाग गेलै। साला साहब छियै। ई कैन किया रहल है हमर साला साहब? आइ की बात भऽ गेलै यौ भैया? मेहमान। गोर लगै छी। बैठू बैठू, खुश रहू, खुश रहू। और सब बढ़िया छी आइ? हाँ हाँ, छियै छियै, बढ़िया छियै। My बाबू के नहि देख रहल छियै। बैठू। कहाँ गेलखिन my बाबू? My बाबू? हाँ। मास करे गेलखिन हन सिमरिया। मास करे ला सिमरिया? हाँ। कार्तिक मास करे ला जाय गेले लोग सब, देखलिए। हाँ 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 हाँ। इएह ना? वएह गेले हन मास करे ला, 1 महीना पर एथिन my बाबू। खैर, ई सब बात छोड़ू। कहलहुँ भौजी कतऽ गेलखिन? गुजरि गेलै। गुजरि गेलै? हाँ। गुजरि गेलै, हमरा कोनो पता है नहि। आँय? भैया। की ने भाई? केहन बात करै छी आँय? अहाँ सब केहन भऽ गेलै यौ? एते बड़का बात भऽ गेलै आ हमरा सबके कोनो खबर खबर तक नहि देलहुँ आँय? अरे भले हमरा नहीं कहलहुँ कुछो बात, लेकिन अहाँ बहिनो के तो फोन कऽ के ई बात कहि देतियै। केंच का नाता पिहानी पूरे चलिए। आइ मरि गेलखुन भौजी तऽ हमरा सबके खबरो तक नहि पहुँचेलहुँ आ नहि फोन केलहुँ। बहुत यौ निमान यौ, कथी के हम अहाँके फोन करितू? आँय, की कहै छियै भैया? धीरज बात। अरे खैर, ई सब भूल जेथिन, धीरज लेकिन बान्हिए। हम नहि भूले वाला छियै। अरे जहाँ हमर कर कुटुम्ब है तहाँ हमरा जाइए के चाही। ओनाहितो आइ फैक्ट्री में छुट्टी लऽ कऽ आ तकर बाद कहलियै आइ कर कुटुम्ब सबके भेंट घाट कऽ ली, बात विचार पूछि ली। आइ देखथिन, आइ एलियनि तब ने हमरो पता चलि गेलै से भौजी मरि गेलै। आँय यौ, यौ मरलै नहि घोचिया यौ, भागि गेलै, उड़हरि गेलै दूसरा मर्दाबा के साथे। उड़हरि गेलै? आ ई बात हम अहाँके कहितू, हमर इज्जत के ख्याल नहीं है? हमर इज्जत मिट्टी में मिल जायत। छी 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 छी। एनो बात कहीं कहल जाइ छै? ई तऽ बेइज्जती वाला बात है कन। ई तऽ नाक कान कटा देलकै। आइ नाक कान कटा देलकै भौजी। ई कोन काम कऽ लेलकै? ई केना भागि गेलै, केना भागि गेलै? की की बात कहै छी? भऽ गेलै से की भागि कहै गेलै? छी नेमान, उ मुरही कचिरवा नहीं आबै है ओ अथी पर बेचै लए ठेला पर? हाँ। ओकरा चटर बटर खा के बड़ मन करै छै। हम नहीं ला के दै छलियै आ उ जाके ओकरा लग आ की लुसुर फुसुर बात करते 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 भागि गेलै धोछी। केहन मिरचाइ केहन नमक देलकै उ के एकदम ओकरे साथी ले चल गेलै। झूठ बोल के तब आ ई कहती तऽ हमरा नाके न कटित। बहुत बड़का बेइज्जती भऽ गेलै तब तऽ, नाक कान कटा देलकै ई तऽ। आँय। खैर भैया, ई सब छोड़ो। अरे एगो ने भागि गेलै, दोबारा हम बियाह करा देबै हिनका। न। नहीं, नहीं, नहीं करब। नहीं, नहीं। कहलियनि भैया। हाँ नेमान। कहलियनि की? चाय, चाय ताय बनाउ ना कनी चाय। आँय? चाय ताय बनाउ ना, बनाउ, चाय ताय बनाउ। ए नेमान, चाय ताय नहीं बनत। की कहलियै? चाय ताय नहीं बनत। मरबै, चाय ताय नहि बनतै? हाँ। की बात? एक महीना के हम मन अथी केन छियै कि जा तक झोतिया एतै नहि धोसिया ता तक हम चूल्ही बंद रखबै, पेट के साइड के रखबै। कोनो मरि गेल है घर में? आँय, उड़हरि गेलै तऽ ओहिके लिए चूल्ही बंद कऽ देबै अहाँ? नहीं नहीं मान, हम मन में सोच लेलिए हन कि जा तक उ एतै नहि ता तक हम भूखले रहबै, घर में चूल्हा तक नहि जलेबै, ओनाहिते रहतै अरे यौ पड़ल। जब चूल्हा नहि जरबै छियै तऽ खाइ छियै कतऽ, ई पहिले बताउ तऽ। खाइ छियै कतऽ? हाँ। की कहै छी, अड़ोसी पड़ोसी से जाइ छी आ कुछ कहै छी कि भूख लागल है, देखै छियै पड़ोसी वाली जे जरलाही काकी छै, उजरलाही काकी, हाँ, उएह देलखिन मार के जाओ पी ले, आ इएह मार पी पी के सबर करै छी। मरबै, ई तऽ खुदे अपने मार पी के जिंदगी काटि रहलै तऽ ई हमरा कतऽसँ देतै? आ बुझक, ओ तऽ हमर कनियाँ सहीमे कहै छलै यौ, थारीमे परसल बै भात दालि तरकारी तरुआ 5 रंगके, कहलकै खा लिया, खा लिया। हम छोड़ि के भागि गेलियै। कहलियै कर कुटुमैतामे जाइते छी, खाइ लए तऽ मिलबे करत। लेकिन देखा, एतऽ तऽ भाइ तेसरे लीला देख रहल छी कर कुटुम। देखियौ ने माँ, देखियौ, है देखियौ, ओनाहिते चूल्हे यहाँ पर नहीं, बने नहीं, छलियै, ओनाहिते राख हेबे है। ईटा तऽ फेंक देलियै मगर कहलियै ई राख नहि हटेबै। ओनाहिते देखै छै बर्तन बासन सब बिखरल है। हाँ। इधर बिखरल है। भैया। नहि हाथ लेके कहलियनि तऽ ओ सब सोघे मरि रहली हन। उएह सब नहि सोगे कथी लए मरथिन? ऐं, अरे चिंता नहि करत, दोसरो बियाह भऽ जेतै। हम चलै छियनि तऽ। हमरा बहिन के ई बात नहि कहबै। अच्छा, नहि कहबै। हम चलै छियै। ठीक है, आबैत रहब। हाँ हाँ हाँ। हाँ हाँ। गे धोथिया, बारी जुआनी में हमारा छोड़ी के गेला, अब के करा संगे रतिया के बीते बहिन गे। भला के आइ केकर भोरे भोरे मुँह देख लेलहुँ से नहि जाय। जतरा आइ नहि बनल हमरा, जतरा नहि बनल। बाप रे बाप, बुझल तऽ एक भोर ई कहलहुँ खालिए पेटे कहलहुँ। कते मुश्किल से तऽ एकटा छुट्टी लेने छलहुँ फैक्ट्री से। कहलहुँ आइ छुट्टी लऽ लै छी आ कर कुटुम मारे जाइ छी, कनि दिगासा कऽ आबै छी कर कुटुम लग जाके। आ से देखाउ, बाप रे, केहन जतरा बनल। आब एकेटा यए हमर सुथनी बहिन, ओकरो जाइ छी दिगासा कहिए आबै छी। ला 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 ला। कनिया ये। हाँ बाबूजी। कथी के तैयारी होइ छै? कहलियै बाबूजी। हाँ। हम पार्टी में जा रहल छी। कोन पार्टी में? ओ छलै ने हमर सहेली, ओ बोलेलकै ये। हैं? पार्टी में जाइ छियै? हाँ। अहाँ तऽ भाइ और भाइ के बेचबा देबै हर चीज के। एना किया बाबूजी, एते गुस्सा से बजतै की? तऽ बजबै ने, हमर बेटा कोने छै भाइ देखभाल करै लए, कतौ नहि जाइ लए, आ तब जाइ छै आ पार्टी में। देखिए बाबूजी, हम कहीं भी जाए ना, हाँ। आप रोक नहीं सकते हैं। बच्चा लावे के लिपस्टिक लगा के हमर बेटा खोटैया बंगाल आ घर के खोटैया कंगाल। खबरदार हाँ? बाबूजी, कथी बोल नहीं सकते खबरदार? हैं। हमर पति रोके वाला नहीं, कौन है रोकने वाला? कथी हम रोक सकते हैं अभी? मेरा भी मर्जी है, जहाँ जाने का मन है नहीं वहाँ जाने जाएंगे। देंगे। कहाँ जाइएगा जब अच्छा, मस्ती जा सकते तुम्हारे हैं। कहने से ना कुछ नहीं होगा, कुछ नहीं। आप बस तो इन्हें यहाँ पर चिल्लाते छोड़ रह दिए जाएंगे। हैं, उदाम होने के लिए छोड़ दिए हैं। देखते हैं हमको हैं? कौन रोकता है। क्या नहीं रोक सकते हैं? क्या बुझ गया? जाएंगे, हम जाएंगे। बाप रे बाप, लगता है कि हम पर तेज हैं, सीधा में जो फाड़ देंगे, निकल नहीं सकते, निकल निकल नहीं सकते हैं, सीधा फाड़ देंगे। क्या बुझ रहे हैं? हैं? हमर बेटा के खुद कहने ये देखभाल करे ले बुझै छियै कि हम बड खलाड़ी छी। प्रोग्राम में जाएगा तो जाएगा, उमर घुमाइए ने मुँहे में खोचड़ दे मुँहे में। बाप रे बाप, एहन ने बुझलु हन हमर पुतहु हैत, सीधा फाड़ देबो हम तोरा। जब ही तू कतो पार्टी है हैं नाच करे ले, नाचे करे सुथनी ले छै गे। ये हैं? हाय हाय, हमरा बहिन पर क्या अहाँ हाथ उठबै छी? मारब ने किया यौ? हाय पार्टी में जाय वाला छै हमर पुतहु। देखू हैं? कतौ जाय नहीं हम जाय देबै। फेर की बुझै छै आर्केस्ट्रा छै यौ से हम कतौ जाय दियै ओकरा? हमर बेटा मना केने छै। अरे की भेलै बात से, की भेलै? पहिले ई कहै छलै हम जेबै के प्रोग्राम में। प्रोग्राम? हाँ। कोन प्रोग्राम में? जे होइ छै आर्केस्ट्रा में तबे कहै छै। बुझा ओहिमे नाच किया पर लए जेतै हमर जेतै। बहिन? आँय, ओहिमे किया जेतै? तऽ इएह ने हम बिगड़ले साइज बुझ के एते लगबै के कोन काम छै? घर में रहतै तऽ एते लगबै के काम छै? नहि नहि, से से लगेने छै। ओ ताहि दुआरे अहाँ बिगड़ै तऽ छियै। बिगड़बै ने। बुझा हमरा तऽ नहि पता छलै गे बहिन सुथनी गे, की कह रहे हो ससुर जी? आँय? गए गए बाती गए। बज ने बज ने बजबो कर ने बज। हाँ बाबूजी, हाँ हाँ शांत रहो, हम समझाबै छियै ने अपना बहिनके। दाय कि किया ने ससुरके बात कहल नहि रहै छ? आँय, किया ने ससुरके कहल नहि रहै छ तू? आ किया तू एहन तरहके बात बाजै छ? भैया, सब दिन तऽ बाबूजी के कहल ने हम रहबे के लिए, लेकिन एक दिन के लिए हमरा छुट्टी नहीं दे सकै छलै की? गार्जियन छै, आँय, गार्जियन जे जे कहता से से करबाक न, तू से से नहि करबह। आब ककरो बियाह शादीमे मटकोर सब होइ कन तऽ ओहिमे किया तू जाइ छी? किया जाइ छी? आ ककरो डीजे आर पर किया नाचै लए चलि जाइ छै? ई सब गलत बात हो। आँय? सासुरमे छी ने गे, आ सासुरमे तू एना ई करबी? महीना में बीसो दिन जाइ छै। बुझी तऽ संजोग से आइ हम बैठ फ्रंट पर पकड़ लेलियै। बीसो दिन बाबूजी समझाबै छै, समझाबै छियै, ओना नहि करथिन गे दाइ। गै गै, तोरे कहै छौ बात, तू एना किया करै छी? जब पाहुन नहि छथुन तऽ गार्जियन ई भेलखुन, तोहर ससुर जी भेलखुन गार्जियन, जे जे कहतह से से करह। आँय, आ ओकरा कहल से हटि कऽ रहबह तऽ ओ दबारबे करतह ने। आँय, जेनाहिते नैहरमे तोरा माय बाप हक ना पान, तेनाहिते सासुरोमे सासु ससुर माये बापके दाखिल होइ छै। ओ जे जे कहै से से करे पड़ै है बेटीके। आ तू किया नहि करै छी? किया नहि बात मोजर करै छी? हमरा जे मुँह लगा नैहरमे कते दिन तोरा, नैहरमे कते दिन तू रहबही? आँय, जिंदगी भरि तऽ तोरा सासुरेमे रहैके हो कन। नहीं भैया, अब हम नहीं रहबै घर में, चल हम तोरे चढ़ दे मना। जा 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 जा। नहीं भैया, हम केहन तोरे बात चढ़ बा? दे मना। जा गे गे बती देखी गे। केहन छै अहाँके बहिन, केहन छै? आँय, जिद्द बनने छै। ई सब छोड़ा। हम खराब बात कहि देलियै ना? ई सब छोड़ा, ओरिया के अपना घर दुआरि में रह, घर दुआरि के चिन्ह, बुझला कि नहीं? की कहलियौ समझली ना? हमर बेटा रहै छै बंगाल। हाँ। आँय, आ घर के कंगाल कऽ देलक हन, तते ने कऽ देलक कंगाल से ओहि दिनसँ हमरा भवन से ने होइया घर में। आँय, ई सब केला से हमरा आमदनी होइ छै यौ। ई सब बात छोड़ो। आँय बाबूजी कहलियो दाइ, जा खाना पीना लाबा तऽ बना के लाबा। लाबा खस्सी के मांस बनाबा। नहीं टाइम टेबुल खाना बनबैया ने किछो, खाली टूर में रहैया। हैं बाबूजी आइ चलि एलियै हिनका ओतऽ बहुत मुश्किल से। कहलियै आइ फैक्ट्री में छुट्टी लेलियै ना। हाँ। तऽ कहलियै अपन रिश्तेदार सबके कनि भेंट घाट कऽ अइयै। बढ़िया बात भेलै ने, घुमि फिर लेलहुँ तऽ। एने बहिन छलै, हमर सासुर छलै, एने साढ़ूके ओतऽ गेल छलियै। से तऽ सब रिश्ते में लागैया। हाँ हाँ बहुते ठाम से भेल रहलै तऽ लास्ट तब तऽ में खूब खेने आबियौ। की खायब बापके अलुआ। लागैत है एकदम पेट तऽ फाटल जाइत है, तना खेने आब। कतौ तऽ भाइ अखन तक पानिओ एक गिलास नहि पुछलक। पानिओ नहि पुछलक? सुनि गेलखिन? नहि नहि से बात छै, से बात हम नहि कहलियै, ओने तो नहि खैतियै। हाँ। नहिए खैतियै, आब आबि गेलियै तऽ इहो सब की कहथिन कि एलै आ भुखले भुखले चलि गेलै, कुछ खेबो पीबो नहि। बाप का हुआ देब खाइ ला यौ, एतऽ तऽ बजे कोल्हो नहि या सब अहाँके पानिओ पियाब हम अहाँके। ई की बात बाजि रहल है? ई की बात? चल दाइ, दाइ गे। हाँ भैया। लाबा खाना निकालि के लाबा, लाबा खाना निकालि के। हम तऽ नहि खैतियौ गे, आब तोरा सबके मोन राखे के चलते हम कहलियै आब खाना खाइए ली। ई की खाना बना, खाना बनबैया बाबा दा घर में पड़ल जाय के तैयारी में छी, खाना की बना दियौ? खाना नहि बनलै? कतऽ बनेलक यौ? मरबै। ओ तऽ बुझै छी हम भैया पार्टी में खूब खायब दऽ करब। हैं ई अपन सुख करैया। तऽ कोइ बात नहि। तऽ बाबूजी हम भेंट घाट तऽ कैये लेलियै, बहिनोके समझाइए बुझा देलियै। चलै छियै तऽ हम कथी दे आब, ओनाहितो तो अन्हार भेल जाइ कन, हम चलै नहि छियै। जेबै तऽ? नहि नहि बाबूजी आब नहि रहबै, हम चलै छियै। बुझह बुझह, आइ सहीमे भाइ जतरा हमर खराब होइ छै, जतरा खराब भऽ गेल। कहै नहि कन घर दही तऽ बाहरो दही, आ घर भूखल तऽ बाहरो भूखल। कनिया हमर वाजिब बात कहैत कहैत रहि गेलै, लेकिन हम ओकर बातके मानलियै नहि। हमर कनिया कहै छलै यौ दालि भात तरकारी 5 रंगके तरुआ छानल यऽ, खा लिअ खा लिअ। आ हम कहलियै धरू भाइ यौ भाइ आइ छुट्टीके दिन है, कन कर कुटुमैता जाइते छियै, ओतऽ खेबे करबै रंग बिरंगके चीज सब। आँय आ से देख, एक तऽ साढ़ू ओतऽ कुछ नहि खाय लए मिलल, एक गिलास पानिओ तक नहि पियैके मिलल। सासुर गेलहुँ, सासुरोमे नहि कुछ देलक। आँय सरहोजनिए हमर फरार भऽ गेल छलै, उड़ैत गेल छलै। आ ओतऽसँ भागल भागल कहलहुँ बहिन लग जाइ छी, अपन सुतनी बहिन यऽ, बहिन तऽ हमरा खेने बिना निकले नहि देतै घरसँ। लेकिन देखक ओतऽ खाय लए की देत, बस कहलकै भूखले मुँहमे फोफड़ी पड़ि रहल यऽ, ठोर सुखा रहल यऽ, अब करू तऽ करू की? गे माय गे माय, अपने एक भोरे निकललखिन आ गेलखिन कि जाइ छी कर कुटमारे, बहिन ओतऽ जायब, अहाँके नैहर जायब, सरहु लगमे जायब, आ से एते राति भऽ गेलै अखन तक नहि एलखिन। पता नहि कतऽ होतै, बुझता हमरा टेंशन से भऽ रहल यऽ कि कहाँ होतै, नहि होतै, केना होतै, कखनी एतै। आ ओना के कहलियै कि हे सबेर सकाल जाउ आ सबेर सकाल आबि जायब, आ ने दिन भरिमे एको बेर फोन केलकै आ ने कुछो। आ कहलकै हम साँझ तक चलि आयब, आ नहि एलै। हमरा अंदेशा लागि रहल यऽ कि कहाँ होतै, कहाँ तऽ कम से कम एक बेर फोन तऽ करि दैके चाही ने। आँय आबि गेलियै गिदाय गिदाय, बुझियौ ये अखन तऽ हम अहाँके नाम लै छलियै कि एक भोरे हमर घरवला गेलखिन आ अखन तक नहि एलखिन। बुझा तऽ आँय अहाँके लेट जे भऽ गेल तऽ हमरा फोन करि देती ने कि हँ हमरा लेट भऽ गेल। गेदे गेदे ए बहिन के हाथ के खा के, सर सरोजनी के हाथे खा के, सारू के हाथे खा के तऽ अफुआ गेल छी लगे है। आ एक कैला मनवायल छी सबके हाथ के खेली आ सबके घर जाके अते कर कुटुमैता गेली आइ एक दिन के छुट्टी लऽ कऽ तऽ खुशी न रहबै तऽ मनवायल किया छी? की की खेली बहिन ओतऽ आ की की खेलियै अपन सरुआइन ओतऽ आ की की खेलियै हमरा भौजाइ ओतऽ? कहू ने कनि आइयो हमरा बड़ मन लागल। कहू ने, अते दिन के बाद अहाँ गेलियै सब ओतऽ, कहलियै कर कुटुमारे जा रहल छी, ओ छुट्टी कऽ के गेलियै यऽ। बोलू हम नहि खेबो घरमे, हम खायब अपन मेहमानीमे। की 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 खेलियै आइयो कहू ने। बाप के यलहुआ खेलियै। आँय? बात करै छी अहाँ की की खेलियै? खेलियै मलगोबा खेलियै। जा एना किया बजै छियै? बाजू नहि तऽ की करू, की करू हम? आइयो हम अहाँके कथी कहली जे हमरा पर खिसिया बाकी कतेक आशा और विश्वास के साथ फैक्ट्री में छुट्टी लऽ कऽ कहलहुँ कर कुटमैता जाइ छी भेँट घाट कऽ लेब, ओतऽ रंग बिरंग के चीज खायब। जहाँ गेलियै तहाँ विपत्ते विपत्त, विपत्ते विपत्त। आँय, कहऽ के मतलब? अपने मुँह में फोफरी पड़ि रहल यऽ, पजरा में पजरा सटल यऽ भूख के मारे। कहै के मतलब ई छै, पहिले बेर तऽ गेलियै साढ़ू के ओतऽ, मतलब अहाँके बहिन के ओतऽ। अरे ओतऽ गेलियै, साढ़ू के देखलियै वैद्य हाथ जाते सरहुआइन के। आँय? बढ़िया बात है, घरवाली के सेवा करे नीक वाला बात है है। रे, पहिले पूरा बात सुनियौ ने। अच्छा तऽ की भेलै? कहलियै की भेलै यौ, तऽ एना एना दिन एहन राति छै, बिलाइ कुदलै डाँड़ पर, डाँड़ के हड्डी कड़क भऽ गेलै केस मोताबिक। भाई ओ अपने सारू खाय है दोसर अंगना में, तेसर अंगना में, तो ओ हमरा की खिएतै खाक। हाँ, ओतऽ से उठि खड़ा भेलहुँ, सोझे चलि गेलियै अहाँके नैहरा। नैहरा में गेलियै तऽ अहाँके माय बाबू तऽ मास करे ला चलि गेल छलै सिमरिया। गे माय गे, हाँ माय कहने रही कि दाइ हम मास करे जेबो, आ खाली भैया होत ना। हाँ भैया छलै। अच्छा तऽ हमर भैया तऽ एक खाली चिकने मटन खेने होते। चिकन मटन खिबैया हमरा, चिकन मटन हमरा। फेर तमसा नहि तू की तमसा नहि भेलै? आ ओतऽ की भेल अहाँके? गे गेलियौ तोरा नैहरा, तोर भाय बम फाड़ि के कानै छलौ। हमर भैया कानै छलै? हाँ। से किया? मैं तोर भौजाई उड़हरि गेलौ। हमर भौजाई उड़हरि गेलै? हाँ, तोर भौजाई उड़हरि गेलौ ताहि दुआरे। एक मिनट, हमर भौजी उड़रा से पहिले हमरा कहबो नहि केलकै कि दाइ हम उड़हरि रहल छियै। ओ अपना सेक के तऽ बतेबे नहि केलकै तऽ तोरा कतऽ से बतेतौ? आँय, बात करै छै तू हमरा लग? ओतौ भाई मार पीपी के तोर भए रहै हो दिन राति, मार पीपी के रहै हो, तऽ हमरा की खिएतौ अलुआ? आँय, बात करै छै तू? तब तकर बाद हारल मार, हाँ हारल मारल अपना सुथनी दाइ लंग गेला। गे दया गे, सुथनी दाइ तऽ एक नंबर के है ये, छट छट करत रहे, पानि सब जरत रहे, काम काज में तऽ एकदम चैंपियन है ओ। तऽ यहाँ के जरूरे 5 रंग के तरुआरे भुजुआरे मछली तछली सब बना देने होती है। ओकर ओकर तारीफ करबे, ओ तऽ और गेल गुजरल छलै। ओहो भाई ओकरा देखलियै से ससुर में आ पुतोह में झगड़ा खूब फसल। मतलब हमर बहिन के साथे आ बहिन के ससुर के साथे दुनू में झगड़ा फसल। आ बहिन ठुनकै छलै, कानै छलै, तखन तऽ हम पहुँच गेलियै। आब ओ, आब ओ हमरा खाना देतै? कहलियै कि नहियो देतै तऽ ओ चलबै। हम कनि उपकरि के कहै छियै, एको बेर तऽ एक तऽ पुछलक नहि चाहो तक। कहलियै कि देख, ओना नहि खेबो, देबही खाय लए तऽ हम खा लेबो, किया तऽ मन राखैके या तोहर सबके। की कहै कोनो ओकर ससुर कथी खाय लए दे केना ने पीने के बाजल से हमरा तऽ अपने गारा बखोर लागि गेल। कहलहुँ भाई, एक तऽ भरि दिन का भूखल छी, भरि दिन का भूखल छी, मुँह में फुफरी पड़े, मनुआ तनुआ के अपन भागलू ओतऽ से। तू सही में कहै छली, सही में कहै छली की दालि भात तरकारी 5 रंग के तरुआ बनल है, खा लिया। आ से देखियौ, कहलियै कर कुटमैतामे मिलबे करतै, हम नहि खेबो, नहि खेबो। आ से बात काटि के चलि गेलियै। केना? आ ओ कपार हमर लगले चलि गेल। से है तऽ खाना लऽ कऽ हम थरिया में परस कऽ दालि भात 5 रंग के तरुआ पीछे पीछे करै छियौ, खा लू ना। नहीं नहीं, हम मेहमानी में खाबियौ, खा लू ना, है नहीं खेबो, केना करै छलियै? की कहै छै गे, एते बात जे बुझतियै तऽ हम खाइए के जैतहुँ, लेकिन हमर कपार घरे से लागल चलि गेल। नहि कहै के नहि, घर दही तऽ बाहरो दही, आ घर भूखल तऽ बाहरो भूखल। तऽ घरमे का अन्न छोड़ि के आ गेलहुँ, कहलहुँ कर कुटमैताके भरसे जाइ छी, खाय पियब, आ से देखी भूखले ओतऽ से भागल। तही दुआरे हम कहै छलियै जे कनिके दू एक पर खाब, लेकिन खा कऽ जाउ तऽ नहि। अरे हम हमर बात तऽ माने के नहि छै। हम तऽ एहि दुआरे नहि खेलियै, कहलियै कि से आन बेर जाइ छलियै तऽ देखबे करै छलियै, खा के एतऽ से जाइ छलियै तऽ जाहि कुटुम्ब लग जाइ छलियै से खियाइए दै छलै। तऽ वएह है। ओहिके चलते कहलियै कि ओह पेट खाली रहतै ने तऽ कतहु जे खेबै तऽ ठाठ से खेबै, आराम से, आँय, बढ़िआँ लगबो करतै। दू दुइयो कर खेबै तऽ 6 कर भऽ गेल, 6 कर में तऽ एकदम भागल घुरि। भरि पेट खा के जेबै ने तऽ अहाँके हर जगह पूछत आ ठुस ठुस के खियात, ताहि दुआरे। आ भूखल पेट जेबै तऽ कोई नहि पूछत, कोई नहि पूछबैया। कहलहुँ की की? दिनका भात सब जे बनेने छलियै लाउ ना, लाउ ना, खा लै छी हम। दिनका भात दालि भात तरुआ सब। हाँ। ओ तऽ हम खा गेलियै। खा गेलियै? हाँ। मारो भाई, जो तोरी के कहलू घर पर जाइ छी, घर पर खाय लए मिलबे करत। आ से देख, अखन नहि बनेलियै से? नहि, दिन के भात आर बचल छलै, ओहो खा लेलियै। हम कहलियै सुति रहबै, आब अहाँ नहि एबै तऽ हम सुतऽ वला छलियै आब। देखियौ, देखियौ, पेट केहन है, पजरा में पजरा सटल है कि नहि। यौ, ढोरियो तर चलि गेल। देख बाप रे, एक तऽ पजरा में पजरा सटल या पेट आय, आ तू और ऊपर से उंगली भोकै छै। अब तऽ किछु समझ में नहीं आबैया, किछु नहीं हो गे। बर्तन बासन सबटा माजि देलियै। लाना तऽ किछु खाय ला लाना हमरा। किछु कुछो खाय ला। नहीं है, देखियो, आ कुछो नहीं है, खाली चाउर छै, तऽ चाउर खेबै यहाँ? आय, चाउर बचल छै खाली, तऽ चाउर खेबै? लाना दू फक्का, वो फेंक के अपन पानि पी ली, कम से कम भूख तऽ मेटाबू हम अपन आय। ई मुरही छै। लाना, लाना। जा। लाना। जा जा जा। चुप। यौ। आय। बात तऽ सुनू हमर। की कहै छै? यौ, देखी केहन बात करे। वाह, देखी देखी, हम कम से कम पहिले बात तऽ सुन लो। बहुत दिन के छलो गाय छले रखने, पिलुआ छले, फरि गेल। हाँ, बहुत दिन के छलो, हम कहलियै गाय माल के दऽ देबै। आब सिवान गेलियै तब कहले। अहाँके कहै छी बात सुनू, बात कोई सुनू। बात सुनबे नहीं। नहि करै छी। हमरा तऽ भूख मेटबै के कुछो खा के कम से कम भूख मेटा ली राति भरि। तऽ आइ जे अहाँके साथे भेल ग, ओहिसँ अहाँ की सिखलियै? ओहिसँ की सिखबै? अरे, ओहिसँ इएह सिखलियै, तू कतहु भी घरसँ बाहर जाओ तऽ घरके खाना नहि छोड़ि के जाओ। ओहो अरे परोसल नीमके खाना। रोटी मिला लेकिन खा के जाओ कतहु। की कहै छै? पिलुआ चलैत होते एना एना। हो पाए। की कहै छै? की कहै छै? भूख तऽ कहीं तऽ मेटबे के। बाप रे बाप! यो सब्सक्राइबर बाबू, अहाँके की एहिसँ सीख मिलल? की सीख मिलल एहिसँ? यौ, कतहु भी जाउ घरसँ बाहर, कोनो कर कुटुमैता जाउ तऽ घरसँ खाइएके जायब, बुझलु कि नहि? नहि खा कऽ जेबै तऽ एनाहिते हमरे जकाँ भूखल प्यासल घर लौट कऽ आयब। कहै नहि कहावतमे, घर दही तऽ बाहरो दही, आ घर भूखल तऽ बाहरो भूखल। आइ देखलियै, हम घरके अछैत अन्न छोड़ि कऽ चलि गेलियै। कहलियै कर कुटुमैतामे मिलबे करतै रङ्ग बिरङ्गके चीज। आ से देखियौ, एक तऽ घरमे नहि खेलहुँ आ बाहरो। आब देखलियै, 17 गो आफत भऽ गेल छलै। आ जहिया खा कऽ जेबै तहिया देखबै कर कुटुम्ब सब जबरदस्ती ठूसि ठूसि कऽ खियाएत, ठूसि ठूसि कऽ खियाएत। आ जहिया भूखल जेबै तहिया नहि तऽ भूखल घर पर लौट कऽ आबय पड़त आ हमरे जकाँ मुरही फाँके पड़त पिल्लूवला। की करबै? भूख तऽ कने तो मेटबै के है।